पयस्वते प्रदे शान्तिः सुशान्तिर्भवतु सर्वारिष्ट शान्तिर्भवतु। धन्यवाद। अपने सब अपन स्थान ग्रहण करी। आब बटुक लोकनि सबसँ आग्रह जे अपने सब अपना अपना स्थान पर जाई। बहुत बहुत धन्यवाद। सबसे पहिने मैथिली विकास कोष के एहि सभागार में संपूर्ण उपस्थित लोकनि के स्वागत करै छी आ एक बेर फेरसँ हम विधिवत आसन ग्रहण करबाक में सौभाग्य जे विशिष्ट अतिथि के रूप में आसन ग्रहण करबाक वास्ते आग्रह करै छियनि। हमरा सभक सौभाग्य जे नेपाली कांग्रेसक राष्ट्रीय सभाक संसदीय दल के नेता पूर्व महामंत्री पूर्व मंत्री श्री कृष्ण प्रसाद सिटौला जी के आसन ग्रहण करबाक वास्ते आग्रह करै छियनि विशिष्ट अतिथि के रूप में। पहिला नेपाली कांग्रेसक सह महामंत्री पूर्व मंत्री यशस्वी नेता श्री महेंद्र यादव जी से आग्रह करै छियनि जे आसन ग्रहण पर आबि कऽ। हमरा सबके बीच में पूर्व मंत्री आ नेपाली कांग्रेस के श्रद्धेय नेता श्री आनंद प्रसाद जी के आसन ग्रहण करबाक वास्ते आग्रह करै छियनि। पहिले ही कहि चुकल छी जे एहि भवन के जाहिमे आइ उद्घाटन भऽ रहल अछि, ई पूरा भवन मधेश प्रदेश सरकार द्वारा बनाओल गेल छै। तऽ मधेश प्रदेश सरकार के यशस्वी मंत्री लोकनि आ श्री सरोज कुमार यादव जी के आसन ग्रहण करबाक वास्ते आग्रह करै छियनि। ओ भौतिक पूर्वाधार विकास मंत्री छथि। तहिना भूमि व्यवस्था कृषि तथा सहकारी मंत्री जनार्दन सिंह खत्री जी के सेहो आसन ग्रहण करबाक वास्ते आग्रह करै छियनि। उद्योग वाणिज्य तथा पर्यटन मंत्री बसंत कुमार कुशवाहा जी का आसन ग्रहण करबाक वास्ते आग्रह करै छियनि। शिक्षा तथा संस्कृति मंत्री रानी शर्मा तिवारी जी के आसन ग्रहण करबाक वास्ते आग्रह करै छियनि। गृह तथा संचार मंत्री राजकुमार रेड्डी जी के आसन ग्रहण करबाक वास्ते आग्रह करै छियनि। शत्रुघ्न प्रसाद सिंह जी के आसन ग्रहण करबाक वास्ते आग्रह करै छियनि। अर्थमंत्री सुनील कुमार यादव जी के आसन ग्रहण करबाक वास्ते आग्रह करै छियनि। तहिना खेलकूद तथा समाज कल्याण मंत्री प्रमोद कुमार जायसवाल जी के आसन ग्रहण करबाक वास्ते आग्रह करै छियनि। ऊर्जा सिंचाई तथा खाने पानी मंत्री शेष नारायण यादव जी का आसन ग्रहण करबाक वास्ते आग्रह करै छियनि। श्रम तथा यातायात मंत्री कौशल किशोर राय जी से आसन ग्रहण करबाक वास्ते आग्रह करै छियनि। वन तथा वातावरण मंत्री संजय कुमार यादव जी से आसन ग्रहण करबाक वास्ते आग्रह करै छियनि। पूर्व भौतिक पूर्वाधार विकास मंत्री राम सरोज यादव भाईजी से आग्रह करै छियनि जे आसन ग्रहण करथि। आइ जे ई भवन छै, एहि भवन के सपना राम सरोज यादव भाईजी देखने रहथिन, हुनके कार्यकाल में ई भवन निर्माण प्रारंभ भेलै, आइ पूरा भेल छै। तहिना पूर्व भौतिक पूर्वाधार मंत्री आ मधेश प्रदेश में नेपाली कांग्रेस संसदीय दल के नेता श्रद्धेय कृष्ण प्रसाद यादव जी से आसन ग्रहण करबाक वास्ते आग्रह करै छियनि। आसन ग्रहण करबाक वास्ते आग्रह करै छी जिनका कार्यकाल में ई भवन निर्माण प्रारंभ भेल रहै, पूर्व भौतिक पूर्वाधार विकास मंत्री जितेंद्र सोनल जी से आसन ग्रहण करबाक वास्ते आग्रह करै छियनि। आब आसन ग्रहण के क्रम आगाँ बढ़बैत एहि संस्था के मैथिली विकास कोष के जे संरक्षक सदस्य शत्रुघ्न महतो सर से आग्रह करै छियनि जे मंच पर आबि कऽ आसन ग्रहण करथि। तहिना पूर्व मंत्री तथा संघीय सांसद रामकृष्ण यादव जी से आग्रह करै छियनि जे मंच पर आबि आसन ग्रहण करथि। तहिना माननीय मुक्ता कुमारी यादव जी से आग्रह करै छियनि जे आसन ग्रहण करथि। आ माननीय चंदा चौधरी जी से आग्रह करै छियनि जे मंच पर आबि आसन ग्रहण करथि। तहिना एहि संस्था के संरक्षक तथा संस्थापक श्रद्धेय जिला विकास समिति के पूर्व सभापति श्रद्धेय रामचरित्र शाह जी से आसन ग्रहण करबाक वास्ते आग्रह करै छियनि। मंच पर आबि कऽ आसन ग्रहण करथि रामचरित्र शाह जी, ये हमरा सबके संस्थापक छथि। एक बेर ताली बजा कऽ हुनका हमसब स्वागत करियनि। माननीय श्याम पटेल जी से आग्रह करै छियनि जे आसन ग्रहण करथि। आब हम एहि संस्थाक संस्थापक अध्यक्ष श्रद्धेय राजेंद्र प्रसाद विमल सर से आग्रह करै छियनि जे मंच पर आबि आसन ग्रहण करथि। तहिना माननीय तेजूलाल चौधरी जी से आग्रह करै छियनि जे आसन ग्रहण करथि। पूर्व संघीय सांसद नेपाली कांग्रेस के पूर्व जिला सभापति आदरणीय स्मृति नारायण चौधरी जी से आग्रह करै छियनि जे आसन ग्रहण करथि। तहिना पूर्व सांसद प्रमिला देवी दास जी से आग्रह करै छियनि जे आसन ग्रहण करथि। तमलोपाक तराई मधेश लोकतांत्रिक पार्टीक वरिष्ठ नेता डॉक्टर विजय कुमार सिंह जी से आसन ग्रहण करबाक वास्ते आग्रह करै छियनि। मंच पर आबि कऽ आसन ग्रहण करथि डॉक्टर विजय कुमार सिंह जी। आसन ग्रहण के क्रम चलैत रहत। प्रदेश सांसद लोकनि मीनाक्षी झा जी पूर्व सांसद, हुनका सेहो आसन ग्रहण करबाक वास्ते आग्रह करै छियनि। प्रदेश सांसद लोकनि माननीय कुमरकांत झा जी, तहिना रामाशीष यादव जी, अपने सबके सेहो मंच पर आबि आसन ग्रहण करबाक वास्ते आग्रह करै छी। तहिना मधेशी आयोगक पूर्व अध्यक्ष माननीय विजय दत्त जीसँ मंच पर आबि आसन ग्रहण करबाक वास्ते आग्रह करै छियनि। जनकपुर धाम उप महानगरपालिकाक मेयर आ एहि संस्थाके संस्थापक पदेन सदस्य मनोज कुमार साह जीसँ आग्रह करै छियनि जे आसन ग्रहण करथि मंच पर आबि कऽ। तहिना लोहरपट्टी नगरपालिकाके अध्यक्ष शैलेन्द्र यादव जीसँ आग्रह करै छियनि जे मंच पर आबि आसन ग्रहण करथि। मठियानी नगरपालिकाके अध्यक्ष हरिप्रसाद मंडल जीसँ आग्रह करै छियनि जे मंच पर आबि आसन ग्रहण करथि। तहिना मधेश प्रज्ञा प्रतिष्ठानक अध्यक्ष श्रद्धेय राम भरोस कापड़ि भ्रमर जीसँ आग्रह करै छियनि जे मंच पर आबि आसन ग्रहण करथि। तहिना नेपाली कांग्रेसके सभापति यशस्वी योगेन्द्र पजियार जीसँ आसन ग्रहण करबाक वास्ते आग्रह करै छी। तहिना नेपाली नेकपा एमालेके जिला अध्यक्ष भोला यादव जीसँ आग्रह करै छियनि मंच पर आबि कऽ आसन ग्रहण करथि। आ नेपाली कांग्रेस महोत्तरीके जिला सभापति नागेश्वर यादव जीसँ मंच पर आबि आसन ग्रहण करबाक वास्ते आग्रह करै छियनि। परमेश्वर कापड़ि सरसँ मंच पर आबि आसन ग्रहण करबाक वास्ते आग्रह करै छियनि। आ तहिना मिथिला चित्रकलाक यशस्वी चित्रकार श्री एस सी सुमन जीसँ मंच पर आबि आसन ग्रहण करबाक वास्ते आग्रह करै छियनि। भारतसँ हमरा सबके बीचमे एकटा यशस्वी साहित्यकार महेंद्र नारायण राम जी के आगमन छनि, हुनको मंच पर आबि आसन ग्रहण करबाक वास्ते आग्रह करै छियनि। आसन ग्रहण के क्रम चलैत रहत। सभागार में उपस्थित मध्य प्रदेश के डीआईजी साहब, तहिना प्रमुख जिला अधिकारी जी, प्रहरी प्रहरी उपरीक्षक, सशस्त्र प्रहरी के उपरीक्षक आ बृहस्पति श्रेष्ठ जी नेपाली कांग्रेस मध्य प्रदेश के महामंत्री, हुनका सेहो मंच पर आबि आसन ग्रहण करबाक वास्ते आग्रह करै छियनि। हमरा जे अतिथि लोकनि छथि हुनका सबके नामावली हमरा जे उपलब्ध करायल जेतै। आब हम आसन ग्रहण करबाक वास्ते आग्रह करै छियनि मिनाप के अध्यक्ष परमेश झा जी सँ, समाज फाउंडेशन के अध्यक्ष कुमार भास्कर जी सँ, रामानंद युवा क्लब जी सँ, रामलीला कमिटी, महावीर युवा कमिटी आदि के जे पदाधिकारी लोकनि आयल छथि हुनका सबके सेहो यथास्थान आसन ग्रहण करबाक वास्ते आग्रह करै छियनि। नेपाल पत्रकार महासंघ धनुषा शाखा के अध्यक्ष पूनन गुप्ता जी लगायत संपूर्ण संचारकर्मी लोकनि सबसँ आसन ग्रहण करबाक वास्ते आग्रह करै छियनि। जनकपुर धाम उद्योग वाणिज्य संघ के अध्यक्ष सुरेंद्र भंडारी जी, तहिना बस व्यवसायी संघ के अध्यक्ष मनोज चौधरी जी के आसन ग्रहण करबाक वास्ते आग्रह करै छियनि। माननीय शंकर चौधरी जी सँ आसन ग्रहण करबाक वास्ते आग्रह करै छियनि। राजर्षि जनक विश्वविद्यालय के VC vice chancellor Amar Kumar Yadav ji के मंच पर आबि आसन ग्रहण करबाक वास्ते आग्रह करै छियनि। तहिना आब हम एक बेर नामावली कह चाहब जे रजिस्ट्रार सत्यनारायण शाह जी से आसन ग्रहण करबाक वास्ते आग्रह करै छियनि। आब एहि बीच हम दिया शाह आ पंकज महतो जी से आग्रह करै छियनि जे पाहुन लोकनिके गमछा पाग दोपटा दऽ कऽ सम्मान करथिन। रूबी पाठक, दिया शाह आ पंकज महतो जी से आग्रह करै छियनि। वर्तमान कार्य समिति के सदस्य के नाम हम पढ़ऽ हम सचिव सदस्य छी, अध्यक्षता कऽ रहल छथि हमरा सबके अध्यक्ष सीमा चौधरी जी। आप सदस्य लोकनि सुनील कुमार मल्लिक जी, परमेश झा जी, नित्यानंद मंडल जी, नवीन कुमार मिश्र जी, पूनम झा मैथिल जी, अनिता रानी मंडल जी, रामचंद्र दास जी, प्रमोद कुमार चौधरी जी, पंकज महतो जी, विष्णुकांत मिश्र जी, मनमोहन शाह जी, सुनील कुमार झा जी, मनोज कुमार शाह जी जे एहि संस्था के कोष के पदेन जनकपुर धाम महानगरपालिका के मेयर पदेन संस्थापक सदस्य होइ छथिन तऽ मनोज कुमार शाह जी आ तहिना रूबी पाठक जी। आब एहि बीच हम जे अपना सभक विभिन्न जातिगत संघ संस्था छी जकर नाम हम यदि छुटियो जाय तऽ कृपया एकरा आदरपूर्वक ग्रहण कयल जेतै। ब्रह्मर्षि समाजके अध्यक्ष प्राध्यापक विजय चौधरी जी, तहिना मैथिली समाजके अध्यक्ष पवन झा जी, मारवाड़ी सेवा समितिक अध्यक्ष निर्मल कुमार चौधरी जी, तहिना रौनियार सेवा समिति के अध्यक्ष जी, सूरी समाज के अध्यक्ष जी, गोपाल सेवा समिति के अध्यक्ष जी, कलवार सेवा समिति के अध्यक्ष जी, सखी बहिनपा समूह के अध्यक्ष जी के सो उपेंद्र यादव जी नेपाली कांग्रेस के मध्य प्रदेश के महामंत्री हैं, उनका सेहो आसन आग्रह करिए। जेना सखी बहिनपा समूह, ब्राह्मण समाज, महिला मंच आदि सब गोटा के यथास्थान आसन ग्रहण करबाक वास्ते आग्रह करै छियनि। पाहुन लोकनिके यदि कतहु नाम छूटल हुए तऽ कृपया हमरा जनतब देल जेतै, हमसब श्रद्धापूर्वक हुनका सबके यथास्थान वा मंच पर आसन ग्रहण करायब। कार्यक्रम बहुत छोट छै, कानमे आबिकऽ कहि रहल छथि जे जल्दी करबै। ओना आब हम राष्ट्रीय गीतके लेल तैयार रहबाक वास्ते आग्रह करबनि। सुरक्षा कर्मी लोकनिमे सशस्त्र के एस पी साहब, जनपद के एस पी साहब, सशस्त्र आ जनपद दुनू के डी I जी साहब, प्रमुख जिलाधिकारी जी लगायत सब गोटा के जे यथास्थान आसन ग्रहण करबाक वास्ते आग्रह करै छियनि। पाहुन लोकनि के सम्मान कयल जा रहल छनि पाग दोपटासँ। एहि बीच महोत्तरी उद्योग वाणिज्य संघ के संघ मठियानी के अध्यक्ष जी के सेहो आगमन छनि, हुनका सेहो यथास्थान आसन ग्रहण करबाक वास्ते आग्रह करै छियनि। अपने सब बीच में ठाढ़ छियै, ओ सब कृपया सुरक्षाकर्मी लोकनि के छोड़ि दी, अपने सब स्थान छै सीट ग्रहण कयल जाओ। पूर्वाधार विकास कार्यालय के प्रमुख रामकिशोर शाह जी के सेहो यथास्थान आसन ग्रहण करबाक वास्ते आग्रह करै छियनि। बलबा नगर पालिका के पूर्व मेयर विनोद यादव जी के सेहो आसन ग्रहण करबाक वास्ते आग्रह करै छियनि। आब हमसब कार्यक्रम आगाँ बढ़ायब। चूँकि पाहुन लोकनि के सम्मान कयल जा रहल छनि, कार्यक्रम बहुत छोट छै। आइ एहि कार्यक्रममे हमरा लोकनि एहि कार्यक्रमके उद्घाटन करब, तकर बाद हमरा सबके जे विनोद यादव जे पहिलका बेर निर्माण केने। हँ, विनोद यादव सर, विनोद यादव सर पूर्वाधार कार्यालय के हाकिम साहब, जिनका कार्यकाल में ई संस्था के नींव पड़ल छलै, हुनका सेहो आसन ग्रहण करबाक वास्ते आग्रह करै छियनि। नागेंद्र मिश्र जी महोत्तरी जिला सभापति जी, पूर्व सभापति जी, आ विनोद यादव जी अखन शहरी डिवीजन कार्यालय के डी छथिन, हुनका सादर आसन ग्रहण करबाक वास्ते आग्रह करै छियनि। नरेंद्र यादव जी नेपाली कांग्रेस के पूर्व जिला सभापति, हुनका सेहो आसन ग्रहण करबाक वास्ते आग्रह करै छियनि। मनहरि श्रेष्ठ जी दलित संघ के महामंत्री, हुनको आसन ग्रहण करबाक वास्ते आग्रह करै छियनि। आ नेपाली कांग्रेस केंद्रीय सदस्य पूर्व माननीय मंजू यादव जी के आसन ग्रहण करबाक वास्ते आग्रह करै छियनि। नरेंद्र कुमार मिश्र माफ कयल जेतै। मदन भुजेल सर मुख्यमंत्री तथा मंत्रिपरिषद कार्यालय के मुख्य सचिव, हुनका सादर मंच पर आबि कऽ आसन ग्रहण करबाक वास्ते आग्रह करै छियनि। मदन भुजेल सर। कार्यक्रम बहुत छोट अछि, एहि बीच पुस्तक विमोचन सेहो छै 4 गोट। हम आग्रह करबनि स्वयंसेवक भाइ सबसँ जे चारू किताब 3 कॉपी 4 कॉपी वा 5 कॉपी के जे एकठाम राखि कऽ तैयारी अवस्थामे रही। आब आग्रह करै छियनि जे अपना सबके कार्यक्रम प्रारम्भ हुए अपना देश के प्रति सम्मान व्यक्त कऽ कऽ, तात्पर्य जे राष्ट्रीय गीत गाबि कऽ, तऽ राष्ट्रीय गीत बजेबाक वास्ते आग्रह करै छियनि आ सब गोटासँ ससम्मान जे अपना राष्ट्रीय गीत पर सम्मान व्यक्त कऽ देबाक वास्ते आग्रह करै छियनि।